हेलो गाइज, नमस्ते नमस्कार सब कोई के। आइ देखै छी अखनी सब अहाँ सब रूपचन ब्लॉग, आ रूपचन ब्लॉग में अहाँ सब बहुते सपोर्ट करै छी, ताहिके लेल बहुते रूपचन खुशी रहै है। और नया छी तऽ चैनल के जरूर सब्सक्राइब करब, ई नहि भूलब अहाँ सब। और आइ अहाँ सबके स्पेशल ब्लॉग बनेली हम। स्पेशल ब्लॉग कथी पर बनेने छी, चलू अहाँ सबके हम देखबै छी गाइज। बेसी समय नहि लऽ कऽ फटाक से अहाँ आरके देखबै छी। हम बहुते एक्साइटेड छली कि ई सामान हमरा लग कब एतै, जेकि हमहूँ स्टाइल आओर मारब। देखियौ ई छै सामान। सामान कथी छै से देखाइ अहाँ सबके। स्मार्ट वॉच है, देखियौ एकर नाम है स्मार्ट वॉच। स्मार्ट वॉच है आ स्मार्ट वॉच पहने ला हमरा बहुते सिहनता लागल छलै कि बड़ सिहनता हमरा गाइस। ताहि दुआरे देखियौ स्मार्ट वॉच हमरा लग चलि एलै है। और स्मार्ट वॉच के हम देखै छियै एहि भीतरमे की सब है के से तऽ कम से कम देखऽ पड़तै। गई गई कते सुन्दर है, देखियौ तऽ गाइस कते सुन्दर है। ऊपरेमे एते सुन्दर है तऽ भीतर ने कते सुन्दर होते। तऽ चलू देखिए। आ हा हा कते नीक खोल, देखिए तऽ खोल तऽ खतरनाक छै। ओहो टूटि नहि जाओ बाबा बाबा। और हाँ क्यों नहीं, पूरा सील पैक है गाइस। देखियो एकर चार्जरो देने है। बहु बहु ई कोन चार्जर है हो दादा, केहन चार्जर है? देखो हो कैमरामैन भैया, देखो केहन चार्जर है। ई चार्जर है कि फोन? हेलो, ई चार्जर है गाइस, चार्जर है। यहाँ नहीं बुझाए, हम तऽ नहि देखने छली कहियो नाना जन्म में, लेकिन आइ देख लै छी खोलि खोलि कऽ। देखियौ बैठ कऽ देखै छियै, नहि तऽ खसि उसि पड़तै तऽ फूटि जेतै। ओनामे कनि लबी ने अन्हारमे। हाँ हाँ देखा दै छी साथी सबके हम अपन घड़ी। हमर घड़ी देखियौ कते नीक है गाइज। अहाँ सबके नीक लागत हमर घड़ी तऽ कहब जरूर कि हँ रूपचंद भाई तोहर घड़ी बड़ी नीक ह। देखियौ गाइज कते नीक है, पछाड़ीसँ आ गाड़ी से टलकै है। आब एकरा पेन्हियै, पेन कऽ सवा चप्पले ने केहन है। ओय हाँ वाह वाह बड़ नीक लगे है। कनि चेक करै छी अभी ना लग में, अभी ना अहाँ। वाह देखियौ बड़ है, देखाइ है कते नीक बड़ है। ओहो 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 हाँ या देखियौ गाय जाहिमे है के गानो सुनि सकै छी, टाइमो देख सकै छी, आ ई नया नया गर्लफ्रेंड है तऽ ओकरा लग बातो करि सकै छी व्हाट्सअपमे, ईमोमे, फेसबुकमे, सारा चीज एहिमे है। रौ तोरी के इतने टा चीजमे एते चीज। ओ my God, बहुत एक्साइटेड छी गाइज हम। आ ई देखियौ ई चार्जर, ई चार्जर केना कऽ लगेबै, चार्जर केना कऽ लगेबै ई पूछऽ पड़तै जे लाइव देलकै तकरासँ पूछऽ पड़तै। गाइज हमरा ओते ज्ञान नहि है, हम झूठ नहि कहब, लेकिन जे लाइव देने है तकरा जाइ छी पूछऽ फोन कऽ के कि हो भैया एकरा हम चार्ज केना करबै। ओना तऽ चले ला चले, लेकिन आब कथी कथी चलतै सेहो हमरा समझमे नहि अबै है। और ओ तोरी के ओहिमे अथियो देने है, फोनो करे सिस्टम, फोनो हे हे ऊपर फोन लगबै छियै। देखियौ ने फोन लगबै छियै, कनि लगबै तऽ लगमे देखियौ गाय जाहिमे हम फोन लगबै छियै। एक चोटी 98 फोने लगे कैला कि एहिमे सिमे नहि काम करे है, अखनी एहिमे सिमे नहि देने छियै, ताहि दुआरे गाइस काम नहि करे है। तऽ thank you all of अहाँ सब ई घड़ीके तऽ देखने होबै, आ ई घड़ी अहाँ आरके नीक लागल तऽ हमरा नहि कहब, नहि तऽ हमरो नीक लागल हम अपने राखब, अहाँके दऽ देब कैमरामैन। गाइस हमर कैमरामैन के पूरा ध्यान है हमरा घड़िए पर, लेकिन हम दिए वाला नहि छी ककरो। ई तऽ आब कनि हैंडसम लगै छी की सलमान शाहरुख खान के डायलॉग आर मार जाब। गाइस इतने नहीं, आप देखियो ना, आप खाली छपबै टिकटॉक पर वीडियो सब खतरनाक खतरनाक। आब टिकटॉक वीडियो हमर बहुत दिन से बंद छलै, ताहि दुआरे टिकटॉक के साथी सब जते कोई टिकटॉक हमर देखै छी साथी सब, टिकटॉको पर आईडी पर एकदम कंटिन्यू वीडियो पोस्टिंग होते आब, आ ब्लॉग पर यानी कि कंटिन्यू पोस्ट होते, ताहिके लेल अहाँ सब बिल्कुल टेंशन नहीं लेब। आ रूपचंद के नाते सबको मिलकर सपोर्ट करते रहब। नमस्कार और सबको के प्रणाम करते हुए हम विदा लिया चाहे छी रूपचंद। आओर देखियौ हमर स्मार्ट वॉचके कमाल। आब जाइ छी एकरा चार्ज करबै बढ़िआँसँ, अभी नया है, चार्ज नहि है, चार्ज करबै तकर बादमे मौज करबै ई पेन कऽ। गाइज अहूँ सब एकदम खुशहाल रहब, मस्त रहब। Bye bye.